माय गे, कतऽ छै ओ बुढ़िया गेल आ नहि गेल पानि। हाँ। अहाँ जे हम कहै छी बियाह दर्ता बना देला, अहाँ किया ने बना दै छियै दर्ता? कथी भागल जाइ छै बना देब ना। बियाह दर्ता हमर बना देब, करो ने बना देब, हाँ। उसको कोनी बनाओ। बैठू यहाँ बैठू, हमरा बैठा देला नहि चाहै छी। बियाह दर्ता बना देब कि नहि बना देब से गप कहू। जब हम छबे के दिन टेंशन कथी कही? बियाह दर्ता बनेबै माय। कते दिन से हम कहै छी ने बियाह दर्ता बना देला, अहाँ बना दै छियै अहाँ बियाह दर्ता? कोनो शंखा है हम यहाँ के कोनो धला करा ना, हमरा शंखा या की नहि, हमरा मन में आम छ की हेतै नहि हेतै से हमरा की एको पैसा शंखा नहि करू। हे, बहुत तपस्या केने रहियै, एहन घर वाला भेटल। यहाँ के जएह बात कहै छियै तही मे हँ कहै छियै हम। हाँ तो बियाह दर्ता बना दू ना। हाँ तो उ भागल नहि जाइ छै, उ बात रहि गेलै। बियाह दर्ता के 2-4 दिन में, 10 दिन में, महीना दिन में, 6 महीना, 12 दिन में बनेबे करबै। ओहि बगैर कोनो काम खाँचो होइ छै? ना, 4 दिन में ना, अखनी बनेबै हम, जब आइ जेबै बनबै लए। कोन जीत पकड़ि लेलकै है? कथी अहाँके शंखा की है से कहू तऽ? हाँ ने कुछ हम अपना बना जो छोड़ दे, बना देबै हाँ से को बना दे ना यो। बाप रे बाप, दिमाग खराब क्या के राखि दै छै। बाते ने कोनो लाइने नहि अहाँ ना, बुझै। बियाह दर्ता बना दो, जब बनेबै आइ बनेबै जो। कतऽ चलि जाइ छी तू गे? गेल रहियै, बाप गेल रहै खेत पटबै लए। भायके गहूँम बादाम मौसरीमे पानि छै। कोन झोलमे तू पड़ल छी? देखी ने एकटा खेत पथार, की झोलमे तू पड़ै छी? झोलमे छै पड़ै वाला बात? कहै छै विवाह दर्ता बना दे लगी, ओहि बाबुओ के बना जा पड़ै दिअ ना। छै। बना बाली। हाँ, बाबुओ के जा पड़ै छै ओहिमे, हम नहि बुझना छी। हमर सब किछो लगतौ, बाप के लगतौ, बाप के जाय तऽ पड़तौ। बाबू एतै तब ने कहबै, तब ने हेतै। हम ना जो हम बनेबै आइ बनेबै, जो हमरा बना दिअ ना। जाइ छै अखन जब टोल में लोग बियाह कए गेल छै, दू दू तीन तीन टा धिया पुता भए गेलै। ई बुढ़िया दर के सुन के आइ पता लगल छै। बना देतै उ। नीके तऽ कहैया। आब नीके कहै छै ना, आब ओकर परेशान लगै छै, आब नीके कहै छै। से नहि जे चल, ओरिजिनल चल, बात छै से नहि कह। एकटा पोता पोती हेतै तब बुझै छी बना देबे करबै। भागल जाइ छै बनबै लए। देखी देखियौ ने खेत पथार में केना की छै। ना तो तो खेती पथार नहीं, खेत पथार बुझा है? ना, ओ तो बात में हमरा तो पता नहीं, बाप बना दू सके। पठा दे बाबू के, बुझै जाइ छियै छियै। बादाम मौसरी में पानि डूबल, उपछक छै, मरि गेलै या तोरा झोल में पड़ल छी, बनबै लए भागल जाइ छै। जा बाबा, बाप लग जेतौ। बियाह जा दर्ता बाबा, पापा बाप कने की भेलै? सामान की भेलै? लऽ कथी हालत छै? ओ हम नहि अथी करब। खेत में हम मरि गेल जे कोइ जाय लए चाहै छी? की कहिते छियै? जाइ छलियै गो और फटबस करी के चंगना में। कहै छै बाजार वाली जे विवाह दर्ता बना देला। कोन बियाह दर्ता? अब केहन गेलियै, ककरा कहै छै बियाह दर्ता? नहि हेतै बियाह दर्ता 2 साल 3 साल। अब बियाह दर्ता अखनी बनेबै, बुझले? आइ बनेबै। अहाँके ना माय बाप नहि नीक यऽ, बुझले ना? कखनो किछो कर दैया, कखनो किछो कर देत हमरा। उ तऽ हम सब दिना कहिते छियै, हमर माय बाप के हमर बोली बात नहि बुझि नीक लेबौ। छै, लेकिन बाप माय तऽ हमरे छियै। दूटा धिया पुता नहि नीक हेतै। छै, एते ककरा छी, ककरा लए करै छियै? धाना धाना कर लो, अथी बनि जाइ छै। ककरा लए हम बियाह दर्ता नहि घटै छियै? ककरा लए दोसर अरे गान खा दो ना, बेसी बकवास नहि कर दो ना। नागरिकता। नहि, अहाँ चलू, बना दो पहिले। हमर नागरिकता हमरा लग छै, बुढ़ियो के नागरिकता हमरा लग छै। कोनो छरपटा के मरि जेबी, बनतो एकरा ई चलू चलू करे ले जाइ के। ए, छोड़ दियौ जाइ ने। छोड़ दियौ ओकरा, जे बनबऽ पड़तौ ने गो, कहै छै तऽ बनबऽ पड़तौ। 2 साल बाद में बनेबै। आइ बनेबै। जब धिया पुता नहि हेतै, बेटा बेटी नहि अखनी हेतै, ओकरा कोन नहि ठीक छै? बनतै। क्या दिना भेबे केलो बियाह केला तोरा? ना माँ बन खेलना बन बला। आइ गेलो एहन छै, हम सब किछु कए ली। अखनी रे अनसु, अनसु, तू नहि बुझबी धिया पुता छै। अखनी ओकरा कोन ठीक छै? लव धव छै, एना ओना हेतै, देखै छै भागऽ लगै छै आ कहीं चलि जाय। ई कानून जखनी बनि गेलै एकर ए ओना केओ तऽ कहै छै, केओ लए केल फुसि गेला। कहै छै बना दिहे, रह 2-4 दिना रह, बना। हम ना सुनले फिरल के छै, तुम जा, हमरा आइ बना दे, बुझल ना? हे, तो एहिमे राणा सुनू ना। शासन बेसी हमरा बात बुझल, आइ बना दे, कोना बना दे? राणा के अथी करै जाइ सुनू छै। ना, कनी कहै छी। सुना, कहै छौ। कही ना। सुनू ना, लगा छी। कह ना। कोन हमरा बना दे, कोना बना दे? हाँ, बना देबो। रे। सुनू ना। रह ना, एकटा गप कर छै तऽ। रह ना, गप करऽ ना दे बाबू। हमरो से कम छै। हाँ, नहि नहि तऽ हमरा हे, जो- जो- खानदानो छोड़ दे, देखऽ छोड़ पड़ै दे। छै। छोड़ दे। जे छै बाबू गो। सारा सूरते टा छै। ओकर बापो जे छै ने, नीच खानदान के लोग छै। लोक छै, नहि ओकर लोक। धियो-पुता बेसी आब अथी बाप से हाथ न उठत, बुझल की ना? बुझतै तब ने, अगर बापे छै। बाप पर कथी ले जाइ छी तू गो? जा चल चल, हम बाप पे जा छै। तो हमरा तोरा एकरा पर देखरा बाप, अगर बाप की करे लाबै छौ? धिया पुता बाप माय जेहन रहै छै तेहन धिया पुता के शिक्षा दिअ पड़ै छै। हाँ, जे ने अपना से खटा से तऽ गेल के गाँ गाँ बेटा कहाँ छै ए? एहि दुआरे नहि छै, एकरा शिक्षा पड़ल छै। हाँ, आ बाप से एहि दुआरे। तोरा से तऽ आ तोहर जे छौ बापो सब माइयो सब तेहने तेहने तू छह तू छह सवार के तऽ तते फुटानी करै छी ने माय अंगना मे के विवाह दर्ता बनबै पड़तै काल्हि बनेबो करबी 10 दिन पहिलो बनेबी आइए बना देबै की काज? धिया पुता ने तऽ ता नहि बने तौर तरीका से बना दी हँ काल्हि भागि जेतै मुदा ढाकतै संपत्ति लए कऽ जेतै संपत्ति फाटि लेतै तू हमरा खेल सिखै हे ओहन सोच नहि राख एहन सोच नहि राख ई छोड़ के जाय वाला छै बाबा दूटा पोता पोती नहि हेतै ता नहि हेतै दादी दादा नहि। साँझ बिहान हर हर खट खट कर छी वही में छै पोता पोती पोता पोती जदि हेतै ऊपरे से फड़ै छै पोता पोती जे हेतै तब जाके से बियाह दर्ता ई ओकरो मन टूटतै रहतै मन टूटले छै एको दिन भरना दै छै बात में नहि, हम बात बुझना छै बड़े पोता पोती पोता पोती अपना गाम में ढोलबा के कहतै उ तऽ भागि गेलै उधर जाते तहिना रहे आ दलना के दलैर के फाट लए लेलकै फाड़ तऽ लेबे ने करतै ककरो जीवन से खेल लेलकै छोड़ के चलि ओकरा गेल कहतै कंचनपुर वाली के ओकर कोन बात कर छी उ तऽ दूटा धियो पुतो छोड़ के चलि गेल 3 लाख टका लए लेलकै लड़के ए बाप रे बाप देखली रह न बुझल हेतै हम तोरे दिसन छियौ खुशिया पनिया के राख बुझली जाब धिया पुता नहि हेतौ ता नहि बने माय गे सुन आइ काल्हि जुग खराब छै कानून तौर पर बियाह भेला 22 दिना होइ छै तखनिए कहै छै विवाह दर्ता बनबै लगे धिया पुता जन्मै छै एक हफ्ता के बाद में कहै छै ओकरा छठिहार कहै छी ने तबे कहै छै ओकरा जन्म दर्ता बनबै लए एकटा धिया पुता वही लाट में सब किछु भए गेल धिया पुता हेतै तऽ धिया पुता के जन्म दर्ता बनेबै कि एकर बियाह दर्ता बनेबै कि दुनू काम ओही में भए गेल आ कि नगरीता बनेबै कहिया आँय? बियाह दर्ता नगरीता केना हाँ। जन्म दर्ता तोरा धिया पुता के बनेना ओते बात नहि हेतै सब बाप कुछ हेतै जो बेग ले चाचा हम सची एक बुझाय वाला लोग तो देखे दिन में सब किछु कए लेतै यऽ एक दिन ओकरा लड़का लेकिन ई यदि तू जखनी जेबही तऽ बाप के नगरीता चाही बुझना छी से चाही तऽ ओहिठिना कोनो कानून के विरोध काम करै छियै साझे नहि जेबही तऽ पुलिस प्रशासन विरोध से लए नहि जेतै। करै छियै नगरीता छै हमरे हम नहि जो देबै लेता- जो नगरीता छै हमरे ल नगरीता छै हमरे ल तू राख नगरीता जो तू जो हम बना के लाबै छी देखी जो ने देखिए एकटा सचिन अपने क्या मना तू अभी अपने मना अभी सचिन जएह क्या कहि दै छौ ओ तुरते करऽ लगै छै बहु नाजायज कहते तब न गे बापो माय के बात राखै छी बात केना ना ककरो क्या का लावली गे पुतो छो से मन में तोरा मन साथ होना हाँ चाहिए हमरा साथ तऽ छै छै ने दिलमे ये करै केटा का। बात छै ओकरा जाबे के धिया पुता नहि ते तब बियाह दर्ता धिया पुता भए नहीं सकैया ओकरा तो बियाह दर्ता नहि भए सकैया ओकरा आ नहि हेतै साँझ हर हर खटखट भोर हर हर धिया पुता हेतौ केना गे धिया पुता नहि हेतै न तकरा छोड़ियो के दोसरो तऽ क्या नहीं हम करबै हम यहाँ ना रहबै तोहर बुझ केहन छौ चल चलू जइयो जइयो एकरा कोनो चीज दै के नहि छै जा। पीट नहि दै के छै ए चल छोड़ न दही ओकरा में कथी लए लागल छी चल जो एकरा छोड़ दे, कोनो जा दे। सामान नहि दै के छै देखै छियै किया आबै छै पांच प्रतिनिधि हमरा लग आ देखै जामे देतै नहि ताबे हेतै नहि जो नगरी जो जो बाड़ी में देखियो प्योज त्योज केना मोटर फुगले छै।